रसगुल्ला आ पूरी बुनिया के भोज कर। हमरा जितने शक्ति रहतै तेतने हम करबै। कनिया हरदम कनिते रहै छथिन। कथी ले माई कनैत रहै छथिन हरदम? एते कनथिन, एते कनलासँ मिल जेतन बाबू? काने के तऽ बोझा हमरा जिंदगी भरि भऽ गेलै कनिया। कहलहुँ बौआ तऽ असगरे छै, कोइ कर शादी नहि छै, तऽ कनि जाउ ने गाँव वाली चाची अङ्गना आ कनि देखियौ गो, तौला आरके काम हेतै ने, दही आर पौरैके छै हुनका घरमे। हँ, भेज देलियै हन हम अपना भतीजाके। कहलियै हन कि जे पूछने आही जो। धिया पुता छै, नहि भऽ अच्छा, हम सकै छै। जेबै। आ बौआ जे गेलै एक भोरे, से अखन तक नहि एलै हन। सब गाँवमे सबके कहलकै कि की भेलै, आइ नओ केस छियै, नओ केस कटायल जेतै। हजाम सबके कहलकै कि नहि? हुनकरा लेट लागि गेल हेतै माय, बुझलखिन? बैसार आर कहूँ रातिमे जे हेतै, ओकरा सबके फेर विचार विमर्श करथिन ने। आँय, कहलखिन रहए जे जाइ छियै काका आरके कहबै, आ ओनही फेर हजामो सबके कहऽ पड़तै, सबके ने कहऽ पड़तै। तऽ कोनो दू गो चारि गो छै जे दौड़ल फिरतै? असगरे सबठाम जाय पड़ै छै, तऽ की करथिन? हुनकरो शायद ओनही लेट लागि गेलै हन, आबिते आर ठीक छै। हेथिन। जाउ कनिया, देखियौ गो। हम अपना बाबूके जे फोन कलियै, बंक पोताके, जे आइ हन हमरा विपत्ति पड़ल यऽ, जे आबऽ एक राति सम्हारि दिअ, से कोइ नहि। हमरा नैहरके लोक हुलकी मारै छै एको बेर। आँय? कनिया, सुख में सब रहै छै और दुख में कोई नहि। अगर दुख में जे अयतै सब कोई और सुमरन करतै, तब दुख काहे के लेल होय? नहि माय, आइ हमरा सबक मिल गेलै। आइ हमर घरवला असगरे छै। आइ एते रहै नैहरसँ सब हमरा उठि पुठि कऽ सब सम्हारि दितै, तऽ ताइ हमरा घरवलाके स्थिति नहि होइतै। आइ करता भऽ कऽ बौआयल छिछियाल फिरैया। जा। माय, ई कानथिन तऽ हम नहि जेबै। ई चुप रहथिन, हम जाइ छियनि देखै लए, सामान सब ओरियबै छी, बुझलखिन? आबै छियनि तौला माँगि। काकी। दाय। हजामिना काल छला। चुपू ना, क्या कानै छी? माय कहलकै कि काकी ओतऽ हजामिना आयल होती तऽ बजेने, यही नौकस कराबऽ पड़तै ने। दाय। हँ। कहाँ अयलै हन हजाम सब? हमर बेटा एक भोरे गेलै, अखन तक पता नहि की भेलै। हजामोके कहैके रहै, आ सब बैठार करतै, केना की भोज भात, केना की कहतै, वएहमे हमर बेटा अखन उलझल हेतै। आब कहू, हमरा तऽ पता यऽ जे गाँववला सब, हमर बेटा तऽ असगर छै, पता नहि केना काम काज बापके जे छै से गैत पूरा हेतै से नहि जाय। कोइ कर शादी नहि छै। काकी, अहाँ टेंशन किया लै छी? दुनियामे बहुतो के एकटा बेटा छै। की ओकरा माय बापके क्रियाक्रम नहि होइ छै? गाँव समाज किया रहै छै? हँ, एक दोसरके धरनिये रहै छै ने। अहाँ अहाँ कहै छी जे गाँव समाजके देखबै, गाँव समाज अहाँके देखतनि, एहन बात नहि छै कि मंगला भैया असगर छी तऽ काकाके सुख से रदीप जकाँ नहि होतै, सब कऽ देतै। की गाँव समाज एहि लए रहै छै काकी, नहि पंच पंच भगवान छै, और समाजे लऽ कऽ लोक जियै छै और समाजे लऽ कऽ लोक मरै छै। सएह ने। लेकिन देखियौ आब की हेतै की नहि, आब की कहै सब छै भऽ जेतै। बैठारमे। अहाँ टेंशन किया लै छी? पता नहि कतऽ गेलै, अखन तक नहि एलै हँ। आ गाँव समाज नहि बुझतै? केना अपनो मायके भेज देबै आ बाबू आरके कहबै जे माय आबै कहलकै लए कि काकी ओतऽ हजामिन आयल होतै, नौ टंगतै ने, ताहि लेल देखा आयल छलियै। देखा नु कल्ला से की काका लौट के चलि अयथिन। ठीक छै, तऽ जाइ छी। अपना भैयो आरके भेज देबै। ठीक छै। ई हमरा अथी करत? हमर बाप मरि गेलै के मतलब की जे मन है से हमरा गौवा समाज कऽ देत? आँय, हमरा जकरा मन हेतै तकरा खिएबै, जकरा मन नहि होतै नहि खिएबै, आ तब जाके हमरा कहतै कि ई कर, ई कर के खिया, ऊ कऽ के खिया, रसगुल्ला आ पूरी बुनिया के भोज कर। हमरा जितने शक्ति रहतै तेतने हम करबै। आँय, ओकर बाप मरलै तऽ की केलकै? दालि भात सब्जी खिया देलकै, ओहेमे ओ खुश। हम ओकर सबके बात में आ नहि सकै, ओकर पंचायत के बात हम मानि नहि सकै छियै। जे दोगल पानी वाला पंचायत के, ओकरो मानि नहि सकै छियै। जे मन होतै हम से करबै। ओ हमर घर के मालिक, घर के हमर मालिक कहाँ गेला? गे माय, कहाँ गेला? सबके सार के चीर देबै, फाड़ि देबै, गर्दा उड़ा देबै एकर। ओकर एते मजाल, एते मजाल कि हमरा कहत भरि गाँव के खियाबे, ई करू करी। आँय, ओकर माय मरि गेल रहे तऽ एक रत्ती के दही देने रहे चुड़का के, जेना कौआ चटक कऽ दे पत्ता पर हेक दे तेना। एते ओकर मजाल। बौआ हमर बाप मरि गेलै के मतलब की हमर बाप मरि गेलै के मतलब की उ जे कहते हम से मान लेबै गौवा समाज जे कहते हम से मान लेबै बाबू बैठार में के की कहल को जे तू एना कर रहल छी एना के की कहते उ जे फेकुआ है से मैं जे मरलै देखली केना घिसियोर काट के मरलै पिलुआ फरलै बुढ़िया के तब जाके मरलै आ तब मरला के बाद भोज कलकै तऽ देखली ही केकरो दालि नहि तऽ भात नहि आ भात नहि तऽ दालि नहि देखली केना करै छलै आ अथी भऽ गेलै आ तब जाके उ हमरा कहलक कि एना एना तोरा औकाइत नहि हो कि हमरा कथी के औकाइत है हमरा जे मन होतै हम से करबै कन नहि होतै तऽ नहि करबै पाँच गो आदमी से हम हाथ धुआ देबै बौआ उ कहलकै लेकिन तू पी किया ललही पियब नहि तऽ की करब की करू हम टेंशन में टेंशन से हम की करू हमरा तऽ दिमाग कोनो काम नहि कर रहल है हम की करू बौआ। नहि करू मन तऽ के घर के तोड़ ताड़ के तहस नहस कऽ देते सबके तोड़ ताड़ देते। ये कनिया ये करता नहीं पिए छै बहुत नियम से रहै छै देखियो यौ देखिए एना किया करै छी केना करू तऽ केना करू तू सब हमरा नसीहत देबा कि हम केना करू हटि के रह हमरा दूर से हमरा नजर के सामने से हटि के रह बाप तोहर मिललो आइ मरि गेलो हन आ तोरा गैत करे पर तो केओ किछु बाजे ओकर बात कान बात नहीं ले किया नहीं कान बात लेबै किया नहीं लेबै कान बात ऊ मोटका हमरा कहलक कि तोरा भोज करही पड़तौ नहीं करबी तो तोरा गौवा समाज से बाहर देबौ आय ओकर एते मजाल जे हमरा गौवा समाज से बाहर देतै से पी लके हन ये आ ओतरे ना करी रसगुल्ला छेना के भोज करेला दही आ चूड़ा के भोज करेला आय, यौ सुनू ने एहन ऊ हमरा ऑर्डर पर गौवा समाज के करतै तऽ हम छै करबै। देखी गए हम ककरो ने काका सबके के चीर उतरी देबै देने फाड़ि छौ देबै आ तू दारू पी के आयल हुआ पीबऽ नहि तऽ की करब यौ पियब नहि तऽ की करब चुप चुप एक बेर ने कोइ बचि सकै छै ककर माय बाप नहीं मरे छै बौआ। हाँ? आ, करता पी के चलि अतै बौआ सुनू ने। एना करबी तऽ बाबू के गति प्राप्त नहीं हेतै आ नीक से कर्म नहीं हेतै तऽ आत्मा के शांति नहीं हेतै बौआ हम नहि बैठ ई सकै की छियौ कैले तू? हम बैठ नहि सकै छियौ कथी लए पी लेलकै सुनू, हमर बात सुनू। यौ के, के बैठार भेलै ने तऽ पता नहि के ने के हमरा बेटा के बहुते चाप दाब देलकै जे एना भोज करऽ पड़तौ एते दही मोटका सार से मोटका मैं मर गेलै तऽ लाश के फेंक देलकै सिमरिया में आ उधर से हाथ धोआ के आयल गाँव में केकरो पता नहीं चले देलकै आ ऊ हमरा कहलक जे ना की कहल कह कहे सब जन्ना सबके भोज खियावे पड़तौ रसगुल्ला छेना दही चूड़ा के बता ता नहीं खियाबी तऽ तोरा गाँव से बाहर देबो ओकर एते मजाल कि उ हमरा गाँव से बाहर देतै आइ कहियो दाय जे जेहा सकर्था रहतै वएह ने हमर वएह बेटा ने करतै गलती आदमी करतै। एकटा आदमी चलि गेलै चुप हमर हाथ छोड़ नहि मारहो ने भौजी के हाथ ई छोड़ जे छै, उ दिन हाथ छोड़ हाथ कहिए। हाथ छोड़ चल निकल यहाँ से सब घर से निकल हमरा निकल। हाय हट तोरा गेले मजा बेर हट हट कते मजा हमरा गांव से अगला बियाह हो। उ छोड़ा जे एकटा है उ सूरजा के बेटा से हमरा कहै छल कि एना एना बाप रे हाथ बाप के पकड़ा ओना ओना ओकर एते मजा आयल भैया सुना ओकर एते मजा आयल सुना ना हम रे तोरा तोरा की कहि देलको ह के उ जे मोटका प्यार वाला हौ से जकरा प्यार में फलेरिया हो गेलो से हमरा कहै छल कि एना ना गांव से बाहर देबो एतबे ना हाँ। ई पंचायत भवन के खिड़की तरफ से एकटा मोटकी मौगी फुसुर फुसुर बतियाइ छल आ चढ़ाबै छल मर्दाबा सबके कोन बता गाछी छलैया से नीचे उहे मौगी जकर सैं मरि गेलै सैं के खा गेलै जवानीये में से मोटकी हाँ हाँ? देखली कोई केसो नहीं कटल के ओकर सैं मरि गेलै तऽ ओकर दै दिया तऽ बारि देलकै आब ओ हमरा बारे ला चाहै है ए सुना ना आब कहू एना जे समाज लोक हमरा बेटा के एना दाब जे गरीब छियै के मतलब की केना जे छै हमरा से सब बाप समाज के मिल के गलत चाप बात देत सुनू चाप देत हाँ, मंगला भैया तो सुना गरीब छियै के मतलब की हमरा चाप देत ककरो कोनो नहीं चाप देते इधर हो ना तऽ काका के कतौ शरण नहीं भेटतै नहीं छोड़िया हो देखो ककरो बाजर से किछु नहीं होइ छै गांव समाज में नीक करबहो तैयो तोरा कहतो गलत गलत करबहो तैयो सही करबहो तैयो गलत कहतो आ गलत करबहो तऽ कहबे करतो तोरा नहीं ये देखो। दाइ हमरा बेटा के सब मिल के चापै छै जाइ छै ई दूध और जे घरारी छै ने इहो बेच सब कऽ घरारी बेचाबे ला चाही के, भोज भात काकी मे ककरो चपला से काकी कोई नहीं चपा जाइ छै मंगला भैया देखो जतबा अवस्था रहे के चाहिए आदमी के जतबा औकात है ओतबे काम करऽ के छै किया कि गाँव समाज ककरो पुरावा नहि कऽ दै छै हँसऽ के अलावे ओकर दोसर कोनो काजे नहि छै तैं तोरा कहै छियौ टेंशन तो नहि लऽ एक तऽ काका चलि गेल टेंशन केना लेबै काल्हि परसू नौ केस है नौ? हम तऽ गांव समाज के पूछे वाला नहि छलियै लेकिन माई कहलकै जे की करबी गांव समाज में रहै छी तऽ पूछ लही काका कहबै के रहलखिन हँ तऽ काकी केना नहि कहतै कि हमरा घरवाला के नाम पर कहै छै जे आदमी हाथ धुए तोरा जते औकात छौ तू ओतबा काज कर ठीक छौ जितने लोग के खुआबे के छ तू अपना हिसाब से। हाँ, तोहर सर कुटुम आयल छथुन, हुनका से सहमति ल ला, काकी से लहो, भौजी से लहो, ससुर आयल छो, सार आयल छो तोहर, हाँ सर बेटा आयल छो, सबके सहमति से की केना कहै छै। लोग अपना घर में करतै मीटिंग कि बहरा हम चौक चौराहा पर ये करबै। बुचिया। बहरा के लोग तऽ खाय ला बैसल रहै छै, हाँ कंटा जकाँ मुँह बने रहै छै कि कतऽ कोई मरे जे हमरा भोज भात हुए। क्यों मंगला बुआ, जतबे नुआ रहे ओतबे टांग पसारी, बुझलियै? दोसर के बात पर नहि जाबै, घर घरारी बेच लेब सबटा अहाँ। एतऽ उ बात नहि छै, एतऽ ई जे आउ ठोठ दबा दिया, दबा दिया ना, दबा दिया, सब मिलके ठोठ हमरा दबा दिया। ठोठ दबा देब। आ नीक सुनू। बात कहै सब हमरा ठोठ दाबेला चाहै, अहाँ केना चुप रहब? आ सुनू हमर बात, आब हमरा ठोठ जे दबतै कोइ से हम दबबो देबै तब ने दबतै हमरा ठोठ। उ छोड़ा पता सुट्टा उ कहै छलै कते रुपैआ लेबही, जे कते रुपैआ लेबही बाज, जे घर घरारी के कते दाम होतो से बाज, लेकिन भोज करिया बताई त। हाँ, समाज अकरे नाम छी भैया हो। बताई तो घर हमर मानला खरीदे ला भैया, गिरवी रखे ला चाहैया। समाज अकरे नाम छी। तोर बाप में मर जतो त कहतो कि 10 रुपये सैकर ले ना, हम तोरा पाई दै छियो, लेकिन बाप मतारी के तू क्रियाक्रम कर, नीक जकाँ भोज खुअबी गाँव वाला के। ये। आ नहीं जे देबही, नहीं जे देबही त की करै छियै जे घर घरारी पर पाई तोरा दऽ रहल छियो, लेकिन एना नहीं कोई दाय। सुनू ना, देखियो हमर बेटा अपन फर्ज निभेलकै जे समाज में सबके जाके कहलकै। गे आब हम बुझि गेल, हम केकरो नहि कहै के। बात तऽ बुझि पाँच गेलकै गो ने। 5 गो जे ब्राह्मण के हम बैठा के खुआ के जे होते नूने रोटी खुआ के हम हाथ धुआ लेबै। हम ई गौवा समाज के नहीं माने वाला छियै आ गौवा समाज के पुछबो नहीं करबै। जतबा 11 टा ब्राह्मण के खुआ के हाथ धुआ लेबै। हट, हमरा जाय दे। कतऽ जाइ छह? जाइ छी आराम करे ला। या सुनू ना, देखियो देखियो लाली बौआ, अराहत संग सबके कपार पर पड़ै छै, बुझलियै? आ एहि गाम के लोक नहि नीक छै। लोक के भोज खाय में लोक के बड़ नीक लगै छै, काकी। घर बिकै आ घरारी बिकै, अपने लोक- आप बिक छै। लोक के की बुझाइ छै कि अपन दिन जेना हम देखै छियै, हमरा माथ पर एहन मुसीबत कहियो पड़बे नहीं करतै। रे सवा हाथ संगी सबके नहि, ऊपर नहि, छै, हमरा समाज लोक हमरा सबके बेटा ऊपर छै, के सबके भोगऽ पड़ै हमरा छै। बेटा के कंठ दाबते जे बाप मरि गेलौ आ एको बेर तू समाज के पुछलही, तऽ हमर बेटा तऽ सबके पुछलकै ना, सबके मन के बातो तऽ बुझि लेलियै। सबके पुछलकै या जतबा औकात छी ओतबा करतै। एक तऽ बाप मरि गेलै आ ऊपर से कि घर घरारी बेच के कहै छी नहि, हमरा मरला के बाद कोन देखा जाइ छै। ठीक है, हमर बेटा कहलकै जे लौआ ब्राह्मण से केनाहु के जे छै से लौआ बाभन सब शुद्ध पाक सब भऽ भऽ जायब। हाँ हाँ, 11 गो बाबन के हाथ धोआ देबै, भऽ गेलै। जा। एहन केना एना आबैत होइ छै। रहबै? गाँव समाज नहि करबै तैयो बेजाय केना अहाँ करबै तैयो। अपनो जे छै से बेटा के भेज देबै दाइ, अहाँ अपनो हाँ, भाई भेज के भेजब, माइयो भेज के देबै। भेज देबै। अच्छा ठीक छै, हम भेज देबै, शांत से रहू तो, बुझलखिन? हाँ चलू अपना सब अंगना। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। आइ जे देख रहल छै गांव समाज में जे घटना घटित भऽ रहल है, की बात सही है? केकरो जे बाप मतारी मरि जेतै तऽ ठोठ दबा के सबके भोज खियाल जेतै? ई बात अहाँ सब कमेंट में जरूर करब, की बात सही है कि गलत है। जेकरा जे है औकात रहती उतने ने करतै। आ अगर की हमरा- करबऽ के चाही से जरूर लिखब। हाँ। अगर ई वीडियो नीक लागल हुए तऽ चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और प्लस शेयर करब और बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै। नमस्कार। नमस्कार।